अबोध फिल्मसँ श्रीदेवी फर्स्ट टाइम बॉलीवुडमे डेब्यू कयने छल, मुदा ओ फिल्म फ्लॉप रहल। हुनकर सट्टामे यदि दोसर हीरोइन रहितै तऽ छोड़ि कऽ चलि गेल रहितै या तऽ काम सब नहि भेटतियै। मुदा तैयो ओ आवारा बाप जकाँ फिल्म सबमे काम केलथि, मुदा हुनकर जे वास्तविक प्रतिभा छलै से बाहर निकलि कऽ नहि आयल। फिर बादमे एन चन्द्राके फिल्म तेजाबमे ओ नजर अयलथि, जाहिसँ कि हुनकर लोकप्रियता बहुत ज्यादा बढ़ि गेल। ओ बहुत ज्यादा मशहूर भऽ गेलथि, जाहिसँ कि हुनका मुँह हुनकर फिल्म करयके लेल, हुनका फिल्ममे आबयके लेल हुनका मुँह माँगा रकम भेटय लगलै। तऽ मुदा ताहि समयमे श्रीदेवीके राज चलै छलै, श्रीदेवीके लोकप्रियता छलै, जाहिसँ कि माधुरी दीक्षितके अयलासँ दुनूमे एकदम कॉम्पिटिशन बढ़ि गेलै। मुदा किछु साल बाद माधुरी दीक्षित श्रीदेवियोके पछाड़ि देलथि, हुनको पछाड़ी छोड़ि देलथि। मुदा कहल जाइ छै कि श्रीदेवीके एकटा फिल्म हम आपके हैं कौन फिल्मके लेल हुनका सलमान खानोसँ बेसी रकम भेटल छलै। सूरज बड़जात्याके फिल्म हम आपके हैं कौनमे माधुरी दीक्षितके साइन केलथि, लेकिन हुनका लेबऽसँ पहिने ही सलमान खानके साइन कऽ लेने छलखिन।